प्रस्तुत रचना समाजमे जे अनमेल विवाह होइत अछि आ ताहिसँ जे उत्पन्न समस्या होइत अछि ताहिपर आधारित हमर प्रस्तुति गीत परक रचना अछि। तऽ सुनल जाउ। गे बहिना बर हमर बड़ बुढ़बक और बकलेल छै, सासुर सेंटर जेल छै ना। देवर चारू काँच कुमार, ससुरक साँप सनक फुफकार, नरदी नाक कटा कऽ नंगटिनिया सन भेल छै, सासुर सेंटर जेल छै ना। बर्तन मजिते देह खियाल, साउसक बातो बेस पिजायल, बर्तन मजिते देह खियाल, साउसक बातो बेस पिजायल, धनी ओ जुन्ना सन के ऐंठल और विष बेल छै, सासुर सेंटर जेल छै ना। घर में डर लगैया भारी, लागल नहि छै फटक केवारी, सबटा दुष्ट दहेजक कारण गड़बड़ भेल छै, सासुर सेंटर जेल छै ना। ससुरक जेठ भाई मुँह झौसा, फूलल बेंग सनक छै ढौसा, ससुरक जेठ भाई मुँह झौसा, फूलल बेंग सनक छै ढौसा, अगुआ आगि लगा कऽ सारा मे सुति गेल छै, सासुर सेंटर जेल छै ना। नहि छै सासुर मे न्यायालय, सौसे ससुरक छै सचिवालय, नहि छै सासुर मे न्यायालय, सौसे ससुरक छनि सचिवालय, देवर नंगटे नाचै खनदानी ढहलेल छै, सासुर सेंटर जेल छै ना। मरे बड़क बाप जे लोभी, ओ छथि देवक वेद विरोधी, मरे बड़क बाप जे लोभी, ओ छथि देवक वेद विरोधी, स्रष्टा सृष्टि केलनि गड़बड़ और बेमेल छै, सासुर सेंटर जेल छै ना। जय मैथिली। ठीक। प्रस्तुत रचना दहेजक कारण जे समाजमे अनमेल विवाह भऽ रहल अछि ताहि पर उत्पन्न होइवला समस्याके सम्बन्धमे हमर ई प्रस्तुत रचना अछि। गीत परक अछि रचना, तऽ सुनल जाउ। गे बहिना बड़ हमर बड़ बुढ़बक और अनारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै ना। दुष्ट दहेजक हम छी मारल, यौवन जीविते गेलै जारल, बुढ़बक बात न बुझै बापक आज्ञाकारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै ना। एक तऽ गोबर के छै चोत, हम छी लाजे लहालोट, लाजक बात की कहियौ नहि पुरुषे नहि नारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै ना। यौवन छिन्न भेल निस्तेज, फाटय कोमल कोढ़ करेज, बूढ़े बुझै प्रणय निवेदन के नहि पैघ बीमारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै ना। कहितो लाज लगैया भारी, अकिल के खोले नहि अलमारी, बरही बिना औजारक बुद्धिक बंद केवारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै ना। करबै केकरा पर हम आस, बाहर पवन बहै 49, केकरा कहबै मनक बतिया बड़ लाचारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै न। जहिना झरकल सन छै देह, हमरो जरलै शौख सिनेह, विद्या पढ़ने एक कहीं सेहो टा भैंसवारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै न। शिक्षा पहिला मे अछि फेल, हमरा चिन्हलक नहि बकलेल, शिक्षा पहला मे अछि फेल, हमरा चिन्हलक नहि बकलेल, नैहरा नीक लगैया रहै जेना कुमारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै न। पौरुष रखने नहि जरलाहा, बथुआ साग सनक नरमाहा, जौबन धधकि रहल अछि हमरा संग लाचारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै न। गे बहिना बड़ हमर बड़ बुढ़बक अरिया नारी छै, मूर्ख शिरोमणि कारी छै न। जय मैथिली। कहियौ। प्रस्तुत रचना मिथिला में व्याप्त कुसंस्कार भ्रष्टाचार पर आधारित अछि। कथाक शीर्षक अछि पल्लवग्राही विद्वान पढ़ुआ काका। तऽ सुनल जाय। आइ भोरे स्वघोषित पल्लवग्राही विद्वान पढ़ुआ काका से भेंट करबाक लेल गेल छलहुँ। काका एकटा नमहर पलंग पर चारू कात बहुत रास नाना प्रकारक विभिन्न विधाक पुस्तक पसारने पलथी मारि बीच में पलंग पर बैसल छलाह। हमरा देखते बिसैत पुस्तक सबके समेटैत बजैत समेटैत बजलाह, आवह आवह, निमंत्रण देबाक लेल एलाह अछि की? हम कहलियै, नहि काका। नहि सुनिते काका बजलाह, तखन हमर सब सत्य के सत्यानाश करबाक लेल भोरे एबाक की प्रयोजन? काका अपन पेट, निमंत्रण पायब और नीक नीक भोज्य पदार्थ के सत्य बुझैत छलाह। काका नारायण के स्मरण करैत नाराज होइत बजलाह, तखन हम जे बड़का पलंग पर एतेक रास पुस्तक पसारि बीच में बैसैत छी सेहो आब व्यर्थ जा रहल अछि। तोरा खाली मुँह खाली हाथ भोरे नहि अयबाक चाही। आइ के बाद भोरे एहि तरहें खाली हाथ अयला पर शारीरिक आर्थिक दुनू प्रकारक दंड सँ दंडित कयल जा सकैत छह। हमर कथन के तोरा अपना लेल हिदायत बुझक चाही। आब भविष्य मे भोरे खाली हाथ खाली मुँह जुनि आबह। काका दागल वेदक विद्वान छलाह। ओ निमंत्रण देनिहार के भरल मुँह और दान दक्षिणा से युक्त दान देबाक लेल तत्पर हाथ के भरल हाथ बुझैत छलाह। हम कहलियनि, काका हम खाली नहि आयल छी। काका और खिसियाइत बजलाह, मुँह तोहर खाली, हाथ सेहो खाली, तखन की किछु देबाक लेल जेबी मे की छह से निकाल। हम कहलियनि, भरल मुँह अछि। पढ़ुआ काका अक्षकाइत बजलाह, भरल मुँह की तात्पर्य? हम कहलियनि, गंभीर और गूढ़ प्रश्न अछि। आइ समतामूलक मिथिला राजक औचित्य पर प्रतियोगितात्मक परिचर्चा राखल गेल छैक। हम एकटा भाषण तैयार केलहुँ अछि। अपनेक मार्मिक महत्वपूर्ण मार्गदर्शन चाहि रहल छी। काका प्रतियोगितात्मक परिचर्चाक नाम सुनि प्रसन्न होइत बजलाह, भोज भातक और पुरस्कारक व्यवस्था छैक कि नहि? और की सब आयोजन छैक? के छथि आयोजक? कने हमरा विस्तार से बुझाब। हम कहलियनि, अहींक छोट भाई छोटन काकाक मसियौत सारक पिसियौत अपने खास पितियौत पित्ती छथि प्रधान आयोजक। काका आनंदित होइत बजला, तखन तऽ हमरा लेल बनले बाजार अछि और मार्ग सेहो प्रशस्त। तखन अवश्य चलब। हमरा किछु करबाक प्रयोजन नहि, ओ अपने सबटा करताह। हम मात्र मंच पर चढ़ब, पाग पहिरब, पुरस्कार लेब, भरिपेट्टा भोजन करब और ठामहि ठोकले गामक रास्ता धरब। तोरा पहिनहि बुझा कऽ बजबाक चाही। हम निरर्थक तोरा पर एतेक रास तामस केलहुँ। हम आग्रहपूर्वक कहलियनि, मिथिला राजक औचित्य पर परिचर्चा छैक। हम अपनेसँ गम्भीर विषय पर व्यापक परिपक्व विचार लेबाक लेल आयल छी। हम सादर आमंत्रित छी। हम जायब, हमर जायब बहुत बेसी आवश्यक छै। औचित्य पर परिचर्चा कठिना विषय विषय राखल गेल छैक। काका गम्भीर होइत बजला, औचित्य छैक, मुदा ई समतामूलक नव शब्दक की शास्त्रीय अर्थ? असल मिथिला ओ भेल जाहिमे भूख, भय, आतंक, बेरोजगारी, भूखमरी और हमरा सनक विद्वानक वर्चस्व हो। अपना पूर्वज के महिमा मंडित करबाक लेल फुसियाहीक दंतकथा गढ़निहार हमरे सनक लाल बुझक्कर स्वघोषित स्वाभिमानी कम और बेसी अभिमानी अपने मात्र के बुधियार बुझनिहार बेईमान लोकक वास केनिहार हो। हम कहलियनि, काका, किछु समतामूलक विद्वतापूर्ण विचार राखल जाय। एहि पर काका आपत्ति करैत बजला, सब बात ठीक, मुदा हमरा समतामूलक आपत्तिजनक शब्दसँ आपत्ति अछि। असल मिथिला तखने संभव छै जखन किछु आंकड़ पाथर खुआ देला पर भार उघक लेल सस्ता भरिया भेटब संभव हो। खवास, टहलू, बेगार केनिहार, भूखल बोनिहार, पालकी उघनिहार तखने संभव छै जखन दरिद्रताक साम्राज्य रहतैक, दरिद्रता अपन रूप रौद्र रूप धेने रहत। हम कहलियनि, काका, अपने संधि वैग्राहिकी और वितंडावादी विद्या बहुत बेजोड़ अछि। काका अपन प्रशंसनीय प्रशंसा सुनि प्रसन्न होइत बजला, हँ, वएह विद्याक बले एखन धरि विजय होइत एलहुँ अछि। हमर विद्या हमर जीवन रक्षक अछि। एखन धरि त्रितापसँ मुक्ति दैत आबि रहल अछि। मुदा आब हम मिथिलामे विद्याक विस्तार भेलासँ सशंकित रहैत छी। हमर जीवन सब दिन अपन पापपूर्ण प्रपंचक बले विलासितापूर्ण बीतल अछि। आब हम तोरे सब लेल चिन्तित रहैत छी। समतामूलक मिथिलाक कल्पना करब हमरा लोकनि लेल कल्याणकारी नहि अछि। सब केओ अपन अपन परम्परागत कार्य करत, ताहिमे हमरा लोकनिक प्रतिष्ठा बाँचब संभव अछि। समतामूलक मिथिलामे ढोल पिपही के बजाओत? दूधक आपूर्ति कोना हेतैक? माछ, पान, मखानक उत्पादन आपूर्ति कोना संभव हेतै? मिथिलामे पल्लवग्राही रहितहुँ विद्वताक दावा रखनिहार हमरे सनक पात्रक रहब बहुत जरूरी छै। हम कहलियनि, काका, तखन सब विद्यालय बंद कऽ देल जेबाक चाही की? पढ़ुआ काका बजला, अवश्य अवश्य। हम चिन्तित होइत कहलियनि, काका, तखन मैथिल मूर्खे रहता की? काका निर्लजतापूर्वक निर्लज होइत बजला, हमरा पढ़ुआ बनल रहबाक लेल मैथिलके मूर्खे रहब जरूरी छै। जय मैथिली। प्रस्तुत रचना हमर कथा छी जे मैथिली मिथिला क्षेत्रमे साहित्यिक विकृति जे आयल अछि, एहिमे जे भ्रष्टाचार व्याप्त भेल अछि, ताहि पर आधारित हमर ई कथात्मक रचना छी। तऽ सुनल जाउ। आइ हमर कनिया केहुनी मारि अपन धर्मक निर्वहन करैत हमरा जगबैत बजली, आइ अहाँक अवतरण दिवस अछि, कोनो पेटू भोजनानंद के निमंत्रण दऽ अबियौ। घर मे सबटा मालदह कृष्णभोग आम पाकि कऽ सड़ि रहल अछि। हम कहलियनि, अवतरण दिवस नहि, जन्म दिवस कहियौक। हमर कनिया अकचकाइत बजली, हमर बड़का भैया जन्म दिवस के अवतरण दिवस कहै छथिन। हम कहलियनि, अहाँक बड़का भैया बड़का निर्लज्ज आओर धूर्त मैथिल छथि। हुनक शब्दक ज्ञान आओर भैंसमे की अंतर? जखन केओ विश्व कल्याणार्थ विशेष परिस्थितिमे सिंहासन छोड़ि छोट आसन पर बैसि संसारके त्राससँ त्राण देबाक लेल कोनो पैघ कार्य करैत अछि, तेकरे मात्र अवतरण कहल जाइत छैक। हमर कनियाँ अपन भैयाके आओर नैहरक निन्दा सुनि नाराज होइत बजली, बुझलहुँ बुझलहुँ, अहाँ विद्वान छी, वेदज्ञ छी, मुदा वेदना जे नहि बुझलक ओ केहन वेदज्ञ? ओ विषयसँ विषयांतर करैत पुनः बजली, सड़ल आमसँ घर महकि रहल अछि, केकरा निमंत्रण देबै से देने आउ। हम ओंघायल आँखि मिड़ैत पढ़ुआ काकाक दलान पर गेलहुँ। पढ़ुआ काका कोनो मंत्रक जाप करैत छलाह। हमरा देखते अकचकाइत बजला, की बात थिकै? भोरे भोर एबाक की कारण? हम कहलियनि, काका, आइ हमर जन्म दिवस अछि, निमंत्रण देबक लेल आयल छी। पढ़ुआ काका प्रसन्न होइत बजलाह, तखन हमर आजुक जप करब सार्थक भेल जे भोरे भोर निमंत्रण भेटल, मुदा तोहर जन्म निरर्थक आओर व्यर्थे बुझना जाइत अछि। हम लाजे ग्लानिसँ गम्भीर होइत पुछलियनि, से की काका, एना किएक बजैत छी? हमरासँ कोनो गलती भेल अछि की? पढ़ुआ काका हमरा धिक्कारैत बजलाह, आइ धरि तू कोन काज सराहनीय केलह अछि? केकरो अपान वायु त्यागला पर थपड़ी पिटबाक की प्रयोजन? ओ तऽ वायु विकार थिक जे वातावरणके दूषित करैत अछि। वायु विकारके साहित्य संगे जोड़ब आओर साहित्यिक मर्यादा देब सरासर अन्याय थिक। हम डेराइत पुछलियनि, पढ़ुआ काका, कोन ठाम, कहिया? काका गर्जन करैत बजला, तोहर सैर सुपनेखिया जे अपना के महान कवित्री लेखिका बुझै छथुन, तिनकर लिखल के कोन दृष्टिकोण सँ साहित्यिक श्रेणी मे राखल जाय? वैह थिकै अपान वायु। ओहिना दुनिया एखन अखाद्य खा वायु विकार सँ व्यथित अछि, तखन ओहि वायु विकार के प्रोत्साहित करब कोन नीच काज थिकै? वायु विकार साहित्यिक बराबरी कोना करत? साहित्य तऽ ओ भेल जाहिमे सभक हितक भावना हो आओर समतामूलक विचार साहित्यिक ढंगसँ समाजक बीच प्रखरतापूर्वक राखल गेल हो। हम डेराइत लजाइत डेराइत आओर लजाइत कहलियनि, काका, हमर सैर अप्सरा थिकी। काका पुनः खिसियाइत बजलाह, शब्दार्थक दृष्टिकोणसँ सोंस घड़ियाल माछ सेहो अप्सरा अछि। एकर की तात्पर्य? आब तू रास्ता पर आबि गेलाह, आब तोरे निर्णय पर हम छोड़लहुँ। तोहीं बाजह जे सोंस घड़ियाल माछ के साहित्य सँ की प्रयोजन? हम कहलियनि, काका, हमर साढ़ू सेहो इंजीनियर छथि। एहि बेर काका तामसे तमसाइत लाल होइत बजलाह। तखने बजला, तखने साहित्यक सत्यानाश। एकटा इंजीनियर साहित्य मर्म साहित्यक मर्म की बुझत जे टका कमेबाक लेल झूठ साँच जीत मूल्य किछु नहि छोड़ैत अछि। एकटा इंजीनियर यांत्रिक आओर नाप जोखक तकनीकी जनैत अछि। साहित्यमे शब्दक तकनीकी छै, तकनीकी के प्रधानता छै, जकरा इंजीनियर कखनो नहि बुझि सकैत बुझि सकत। एकर मतलब साफ भेल जे तोहर सारहू भ्रष्ट आओर निर्लज सेहो छथुन। हम निमंत्रण देबक लेल आयल आगंतुक के सब दिन सँ सम्मान करैत आयल छी, ताहि लेल आब किछु नहि बाजब। मुदा खुएबह की? हम कहलियनि, काका, एखन प्रजातांत्रिक आम चुनाव चलैत छैक। काका अपन पाण्डित्यपूर्ण विचार रखैत बजलाह, हँ, सड़ल आमक ढेरी सँ कम सड़ल आम के चयन करब के आम चुनाव कहल जाइत छैक। ओना आम ओना कोन आम खुएबह? हम कहलियनि, काका, मालदह कृष्णभोग घर मे बहुत रास सड़ि रहल अछि। ओना अपने घर मे अपने जे खायब से खुआयब। काका बजला, तू जा, ठाँव पीढ़ी कराबह, हम पिट्ठे पर अबैत छी। जय मैथिली। प्रस्तुत रचना हमर सामाजिक विषमता पर आधारित क्रांतिकारी कविता अछि। आउ शिष्ट मैथिल जन सुनियौ हमरो उत्तम श्रेष्ठ विचार, दियौ समाजक सब वंचित के ओकर अपन पूरा अधिकार। परिवर्तन के दीप जरैया केकरो नहि लाचारी रहतै, जे प्रपंचसँ पैघ बनत आब ओकरे मुँहटा कारी रहतै। गुरु द्रोण के खोजि रहल छी लेन देन आब जारी रहतै, गुरु द्रोण के खोजि रहल छी लेन देन आब जारी रहतै। कपट के पासा आब चलत नहि शिष्य गुरु पर भारी रहतै। मेटा देबै हम ओहि पापी के धरती पर सँ नाम निशान, भूसाई आब करबै ओकरा जे मांगत अंगूठा दान। आब शिष्य दान लेत गर्दैन आब अंगूठा नहि भेटत, आब शिष्य दान लेत गर्दैन आब अंगूठा नहि भेटत। दुस्साहस जँ केलहुँ आब तऽ काटल गर्दैन फेर कटत। आब अंगूठा नहि छै सस्ता, विरोध नहि प्रतिशोध हैत, दलितक लिखल संविधान छै आब अहाँके काँचे चिबायत। बाबा भीमराव बदलि देलखिन संविधान, आब नहि ओ चलत बात पुरान। दान लेनिहारक नहि हेतै गुणगान, आब दान देनिहार हेतै पूज्य और महान। आब छोड़ि दियौ प्रपंचसँ पाओल स्थान, आब उतरि आउ छोड़ि आसमान, हम कऽ लेब अपनामे समावेश, देब काका भैया सन सम्मान। एहिसँ बेसी आब हमहूँ किछु नहि देब, जे दैत छी अन्यथा सेहो नहि देब। बिसरि जाउ ओ फुसियाहीक मान गुमान, आब देशमे चलतै समतामूलक संविधान। जय मैथिली।